नमस्कार। सब बंधुके सँ आग्रह, सम्पूर्ण विश्वमे जे ई महामारी फैलल अइ कोरोना वायरस, तकरासँ सावधान रहबाक अछि। अपने सबसँ आग्रह जे घरेमे रहू और जान रहत तऽ फेर भेटब। मिलनाइ जुलनाइ एखन सबटा बन्द अछि, बन्द राखू सबके घरमे। और सम्पूर्ण विश्वमे जे आइ हजारक हजार संख्यामे मौत भऽ गेलैए, लाखक लाख संक्रमित भऽ गेलैए, और हम यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के बधाई दै छियनि जे समय पर लॉकडाउन कऽ कऽ हमरा सबके जान बचा देला है। और हम सब, हमरा सभक कर्तव्य अछि जे हुनका हाथके मजबूत करी। जहिना सम्पूर्ण देश हुनका संगे एखन ठाढ़ छै, तहिना अहूँ सबसँ हम आग्रह करब जे ठाढ़ होउ। खास कऽ जे ई इलेक्ट्रॉनिक्स मीडिया हमरा सबके बदनाम करऽ पर लागल अइ, बिहारी मजदूर बिहारी मजदूर कऽ कऽ, ई बिल्कुल मिथ्या छी। सब पूरा उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार सबके लेबर छलैया, सबटा छलैया। ओकरा षड्यंत्र कऽ कऽ किछु दल, किछु राजनेता भगाबऽ कोशिशमे लागल छै। हमरा सबके एहिसँ सावधान रहबाक अछि। और जँ हमरा सब एहिठाम छी तऽ एहिठाम हर तरहक व्यवस्था छै। एहिठाम देखियौ जे कतेक NGO, gurdwara, RSS, Radha Swami, Akhil Bharatiya Mithila संघ सेहो छोट अपन योगदान कऽ रहल छै। तहिना एतऽ सब तरहक सुविधा छै, टेस्टके सुविधा छै, लेकिन आओर स्टेटमे बहुत कम सुविधा छै। ताहि दुआरे एहिठाम रहू। हमरा अहाँ लोकनिसँ आग्रह अछि जे एहिठाम रहू, अपना समांगके, अपना स्टेटके, अपना समाजके बचा कऽ राखू। भाइ लोकनि, हम अहाँसँ आग्रह करब जे जाहि क्षेत्रमे जे मैथिल समाजके लोक छी, जतऽ किनको राशनके अभाव होइत होइन, ओ तुरत हमरा सबके 2टा हेल्पलाइन देने छियै, ओहि दुनू हेल्पलाइन पर सूचित करत। लेकिन ध्यान राखब जे जरूरतमंद लोक होइ, ई नहि जे केओ लफासोटिंग वाला होइ। और अहाँ सबसँ आग्रह जे दोकान पर जाउ, ओ पेटीएम नंबर लिअ, ओ पेटीएम नंबर हमरा पठाउ, दोकानदारसँ बात कराउ, हमसब पाइ पठेबै, ओहिठामसँ अहाँ सब राशन लिअ। ई हम सम्पूर्ण देशसँ, सम्पूर्ण दिल्लीके नागरिकसँ हम अभिनंदन अथी प्रार्थना करै छी जे एहि पर कने ध्यान दऽ कऽ और हमरा सबके मोदी जी के हाथ मजबूत करबाक अछि। और हुनका सभक, हुनका देखाओल रास्ता आइ जाहि प्रकारसँ देख रहल छियै जे हमर देश बहुत अविकसित छलै हेल्थके मामलामे, इटली सबसँ बड़का माने विकसित छलैया, आइ इटलीके की हाल भऽ गेलैया, आइ अमेरिकाके की हाल भऽ गेलैया। ताहि मामलामे समय पर स्टेप उठा कऽ मोदी जी हमरा सबके जान बचेला, हम हुनका सबके बहुत बहुत बधाई।